आ समधी जी, आ लड़का तऽ एकदम हीरा छै हीरा। आ कुछो पूछबै तऽ पूछि लिअ न। अच्छा। बाबू, नाम कथी भेल? आ बेटा, आनंद नाम छियै। रे भोसड़ी वाला, ताका की छी? गोर लगबी समधी जी को। एक तऽ बियाह नहि छौ, कते कोशिश करला के बाद बियाह भए रहल छौ। आ समधी जी, लड़का जर जवान छै, एते चीज होइते रहै छै। हाँ भैया। ओ न दमाद जी, ई सामान सब नुका के राखल जाइ छै न। हक बहन चौका बियाह तियाह नहि करबै, लड़का एते न सेरी। समधी जी, अहें के मुँह देख के अहाँके बेटा के देखै लेलू। बहन चौका, एकरा जे बियाह कर देब तऽ हमरा बेटी के सामानो बेच के खा लेत। घट बियाह नहि करबै। हाँ बाबूजी, आ गोर लगा टका दियो ना, गाजा किने के छै। आ देखो देखो देखो, आ गाजा खातिर गोर लगाए पैसा मांगैया। अपना बेटा के राखू। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। भोसड़ी वाला, कते मेहनत से रिश्ता आनने रहियै, रिश्ता त रिश्ता कर देली ने खराब। गाजा पीते गाजा लागे छौ। तोहर बियाह है जनम में नहि हेतौ, ररुए मरबी ररुए। मार भोसड़ी वाले। आ जब जे तोहर बियाह नहि हेतौ तो तोरा एहि घर में रह के हेतौ कथी? तू निकल भोसड़ी, निकल जा, कतौ गाजा पी के मरि जइह। बाप, कते सपना सोचने रहियै जे पता पति के खेलेबै खेलेबै, ई भोसड़ी वाला बेटा सपना सपने राखि देलकै।